सरस्वती पूजा विद्यार्थी सब हर्षोल्लासक साथ मनबैत अछि। सरस्वती पूजामे विशेष कऽ कऽ तराई मधेशमे अलग अलग किसिमक रौनकता रहैत अछि। मधेशमे विद्यार्थी सब ई पाबनि सामूहिक रूपमे सेहो मनबैत अछि। सरस्वतीक स्थायी मूर्ति भेल विद्यालय सबमे विद्यार्थी सब स्कूल मन्दिरमे पूजा करैत अछि, लेकिन विद्यालयमे सरस्वतीक स्थायी मन्दिर नहि भेल ठाममे अस्थायी मूर्ति स्थापना कऽ कऽ सरस्वती पूजा करैत अछि। एहिके लेल विद्यालय तथा विद्यार्थी सब मूर्तिकार सबसँ सरस्वतीके मूर्ति खरीद कऽ कऽ आनैत अछि। एहि समय सरस्वतीके मूर्ति अत्यधिक खपत भेलासँ मूर्तिकार सब व्यस्त देखल जाइत अछि। मूर्तिकार सब माटि, बाँस, पोरा लगायतक सामान सब प्रयोग कऽ कऽ सरस्वतीके कलात्मक मूर्ति बनबैत अछि। मूर्तिक आकार आ मेहनत अनुसार ओ सब एकर मूल्य सेहो फरक फरक राखने अछि। सरस्वती पूजामे एके बेर बहुते मूर्ति बिक्री भेलासँ मूर्तिकार सब एहिके लेल तैयारी 2 महीना अगाडिसँ केने ओ सब बतबैत अछि। कहियो काल बनाओल जतेक सब बिक्री नहि भेलासँ घाटा समेत बेहोरे पड़ल मूर्तिकारक अनुभव अछि। एहिसँ पहिने तऽ 100 मूर्ति बनै छलै, सब बिका जाइ छलै। तऽ बिक्रीके अनुसार पहिने सस्ता छलै तऽ बेसी बिकाइ छलै, आब महग हइ तऽ कम बिकाइ। आ सब कथू महगाइ भऽ गेलै। पहिने मूर्ति बिकाइ छलै एतेक टाके 500मे, आब बिकाइ हइ मूर्ति 3000मे, 5000मे, 10,000मे, 25,000मे। मूर्तिक आकार अनुसार मूल्य सेहो फरक फरक रहल ओकर सभक कथन अछि। एकटा सरस्वतीके मूर्ति 3000 सँ लऽ कऽ 6500 धरि अपना सब बेचैत आयल दोसर मूर्तिकार बतबैत अछि। रेट आब छोटका, मीडियम, बड़का सबके तीन रंग रेट है। छोटका के 3000 से 3500 आ मीडियम के 4000 से 4500 आ बड़का के 6000, 6500। प्रॉफिट मैक्सिमम आब 40-50 हजार लगबै तऽ भऽ गेल 1 लाख। मेहनत बहुते है। लाखों रुपया लगानी कऽ कऽ अपना सब हरेक वर्ष मूर्ति सब बनबैत आयल ओ सब बतबैत अछि। एक दोसर मूर्तिकार मूर्तिमे प्रयोग भेल श्रृंगारक सामान सब महंगामे भारतसँ खरीद कऽ कऽ आनऽ पड़लासँ कठिनाइ भऽ रहल उपराग सेहो कऽ रहल अछि। समस्या तऽ समस्ये होइ, अहाँके इंडियासँ सामान लाबऽमे दै छै, कनिको सामान लगै तऽ अहाँके घेर घार करी, भनसार उनसार मांग करी, बहुत दिक्कत हइ कि बहुत अहाँके बेसी टैक्स पड़ि जाइ सामान लाबऽमे, फायदा कम भेल, सामान लाबऽमे बेसी खर्चा लागि जाइ। विद्यालयमे सरस्वती देवीक मूर्ति स्थापना भेला सँगे पूजा अर्चना शुरू होइत अछि। एहि वर्ष माघ 12 गते बृहस्पति दिन सरस्वती पूजा होबऽ लागल अछि। अपन टेलिभिजनक लेल कैमरामैन सुमित शाहक साथ सोनू कुमार शाह, जनकपुर धाम।